सब मिथिलावासीके गोर लागै छी। आइ हम एगो से कहै जे स्त्रीके तीन लक्षण रहै छनि, ओ लक्ष्मी सरस्वतीके रूपमे रहै छथिन। आइ सएह एगो हम वर्तमान करै छी जे हमरा तरफसँ एकेगो निवेदन अछि जे पूरा वीडियो सुनबै आ सुनलाके बाद किछु ओकर अनुसरण करबै जे की बात केना की होइ छै, से कनि एक रत्ती ध्यान देबै, सुनबै, ओकरा स्मरण राखबै। लक्ष्मी सरस्वती पार्वती तीनू बहिन छथिन, तऽ ओ सब 4 बजे भोरे से उठि कऽ से अपन पूरा अपन मृत्यु भुवनमे अपन भ्रम करै छथिन तीनू बहिन। तऽ पहिल लक्षण छै जे जे स्त्रीके सवेरे 4 बजे उठि कऽ जे अपन अङ्गना घरके साफ सुथरा झाड़ू बहारू केलथि दै छथिन, तऽ ओहिठुमा लक्ष्मी महारानी देखै प्रसन्न भऽ जाइ छथिन। लक्ष्मी महारानी अटकि जाइ छथिन, ओहिठुमा रुकि जाइ छथिन। ओ लक्ष्मीके पहिल अहाँके लक्षण भेलनि स्त्रीके। आओर दोसर अहाँके छै जे जे केओ विद्यार्थी सब रहलथि, ओ 4 बजे भोरे अपन किताबके अध्ययन करै छथिन आ अपन पुस्तक अपन देखलथि। जेनाकि हमरो अहाँके दादी नानी सब कहैत रहै छलखिन, 4 बजे भोरे उठि कऽ पढ़ तऽ याद रहतौ, ध्यान रहतौ। तऽ कहबाक हुनको सबके लॉजिक किछु रहनि एहिमे जे किया ई बात कहै छलखिन हन। तऽ एहि बात इएह दुआरे कहै छलखिन जे अहाँ 4 बजे भोरे उठि कऽ पढ़ू तऽ अहाँके याद रहत। तऽ जे केओ विद्यार्थी 4 बजे भोरे पढ़ै छथि, अध्ययन करै छथि, तऽ ओतऽ सरस्वती जी अटकि जाइ छथिन। तऽ जाहि जगहपर सरस्वती जी अटकि गेलखिन, ओतऽ तऽ लक्ष्मी जीके आबैए पड़तनि, लक्ष्मी जी रहबे करथिन। किया तऽ लक्ष्मी जी तऽ चञ्चल छथिन, ओ तऽ बिना सरस्वतीके नहि रहि सकै छथिन। सरस्वती तऽ गम्भीर छथिन, तऽ जतऽ सरस्वती रहथिन ततऽ लक्ष्मीके रहऽ पड़तनि। ओना लक्ष्मी जतऽ रहबो करथिन आ सरस्वती नहि, तऽ ओ किछु दिनका बाद ओ चञ्चल छथिन, ओतऽसँ हटि जेथिन। आओर तेसर लक्षण स्त्रीके छनि जे जे केओ उठि कऽ 4 बजे भोरे सराय माँजै छथि, पारखत धोइ छथि, भगवानक घरके साफ सफैअतमे लागल छथि, फूल तोड़ै लए जाइ छथि, नहा कऽ पूजा करैके अपन ओरियान करै छथि, ओहिठुमा पार्वतीके वास भऽ जाइ छनि, ओतऽ पार्वती रुकि जाइ छथिन। तऽ तैँ ई कहबाक अछि जे अहाँके जे स्त्रीके ई 3 लक्षण जखन जिनका रहतनि, तऽ ओ सरस्वती लक्ष्मीके रूपमे प्रगट रहिते छथिन। आ ओहिठुमा सरस्वती लक्ष्मी पार्वतीके रहि वातावरण सभटा भऽ जाइ छै, ओहिना ही ओही रूपे रहै छै ओहि जगहपर जतऽ ओ तीनू बहिन रहै छथिन। आब जेनाकि अखने सबके वन वन भाग बाँटल छै। शंकर पार्वती जी सन्ध्यावश अपन मृत्युभुवनमे घूमै छथिन आओर घूमिकऽ अपन तकर बाद कैलाश जाइ छथिन। दुपहर राति भेल 12-1 बजेके बाद दुपहरमे ओ अपन जोग जोगी भूत प्रेत हिनकर सबके भाग रहै छनि बाँटल। आओर 4 बजे भोरमे आबिकऽ हिनकर तीनू बहिनके रहै छनि। आब जे केओ अखन दुर्गा पूजा शुरू हैत तऽ जे केओ 2 बजे फूल तोड़ि लेलथि, 2:30 बजे फूल तोड़ि लेलथि, लेकिन नहि तोड़बाक चाही। आइ हम अहाँ जे सुतल रहब तऽ जगाब केओ तऽ ओहिपर तामस चढ़त, क्रोध चढ़त। तेनाहिए हुनक सब जीवमे तऽ भगवानके वास छनि, पेड़ पौधा पत्ती सबमे छथिन भगवान, फूल पत्ती सबमे। तऽ हुनको सबके सुतैके अवस्थामे जे केओ जगा दै छनि तऽ हुनको सबके तामस चढ़तनि। आ ओहि कालके जे अहाँ फूलो तोड़बै तऽ ओ अहाँ जाहि रूपे तोड़बै तऽ प्रगट अहाँके ओ भावपर नहि भगवानके अथी हेतनि, देवी देवता सबके नहि चढ़ि सकै छै। ओहि समयके ओ फूलो पत्ती सब रहै छै से अहाँके जोगे जोगिन सबके हुनके सबके रूपमे रहै छै। ताहि दुआरे 2-2:30 बजे रातिमे फूलो नहि तोड़बाक चाही। फूलो तोड़ै सबके 4:30 बजे समय रहै छै। तऽ हमर आइ एहि लक्षणपर इएह कहलहुँ हन जे अहाँ सबके जे नीक लागि जायत तऽ किछु ओकरा स्मरण करबै। हमरा तरफसँ निवेदन अछि जे अपनो हमहूँ अहाँ सब किछु एकर किछु लक्षणके प्राप्त करी आ नीक लागि जायत तऽ हमर भजन कीर्तन चैनलके सब्सक्राइब लाइक कऽ देबै। जय मिथिला, जय मैथिली।